टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी, मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक, जाहिसँ आनन्दित रहू। हमर मित्रवर, हम आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में एक बेर और अहाँक अभिनंदन कऽ रहल छी। प्रभु यीशु मसीहक मधुर आ मीठ नाम में हम एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी जे अहाँ सब खूब नीके सुखे होयब आर अपन काज में खूब मस्त होयब। हमर भाई बहिन, हमरा सब आजुक दिन एहि पोथी के अंतिम प्रभाग में पहुँच गेल छी, बा एना कहियो आजुक दिन हमरा लोकनि गिनतीक पोथी के समापन कऽ रहल छी। अध्ययन 35 आ 36 यह दुनू अध्याय के अध्ययन करब, तहन दोसर दिन हमरा लोकनि एकटा नव पोथीक आरम्भ करब। जेना हमरा सब तऽ एहि बातक ज्ञान प्राप्त कऽ चुकल छी जे लेवी सभक प्रभु इस्राएलीक मंडली में स्थान दिया देने रहथि। एना तऽ पहिलौठा प्रभुक होइत अछि, यहू बातक घोषणा हमरा लोकनि देखने छी। एहि सम्बन्ध में सेहो हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी कि जतेक पहिलौठा अछि ओ सब प्रभुक छथि। मुदा एकर मतलब हमरा लोकनि कहियो कहियो गलत लगाबैत छी। विशेष रूपेँ जे केओ अपन पुतके वा अपन पुत्रीके परमेश्वरक सेवकाईमे देबाक इच्छा राखैत छथि तऽ ओ ई सुनि कऽ एहि बातक गलत अर्थ लगाबैत छथि कि जे केओ हमर पहिलौठा छथि हम प्रभुके दऽ देबनि। मुदा मानि लियौ जँ अहाँक पहिलौठाक समर्पण प्रभुक दिस बेसी नहि अछि तऽ किएक अहाँ ई काज करब? मुदा ओहि भूमिक ऊपर नगरी हुनका सभक बसक लेल देवल गेलनि, जाहिसँ ओ सब बड आरामक साथ ओहिमे रहथि। प्रभु मोआबक अराबामे यरीहोक लग क नदी यरदनक कछार पर मूसासँ कहलनि, इस्राएलीक आज्ञा दियौक जे अहाँ अपन अपन निज भागक भूमिमे सँ लेवीक लेल रहबाक खातिर नगर देबनि आ नगरीक चारू कातक सेहो हुनका दऽ देबनि। एहिठाम हमरा लोकनि प्रभुक न्यायक देखैत छी। प्रभु परमेश्वर एहिठाम एक पदसँ लऽ कऽ तेसर पदमे 35 अध्यायके बता रहल छथि कि जे लेवी सभक अहाँ रहैक स्थान देबै तकरा चारू कात से हुनका सभक जगह दऽ देबनि जाहिमे ओ अपन पशुके चरौताह। किएक तऽ चारू कात चराइक भूमि छलैक तकरा लेवीक देबाक हेतु एहिठाम बताओल गेल छैक। एहिठाम ई बात एहि तथ्यक घोषणा करैत छथि जे प्रभुमे कोनो छोट आ पैघ नहि छथि, मुदा प्रभु सबके समान हृदयसँ प्रेम राखैत छथिन। हमर भाय बहिन, प्रभुक दृष्टिमे केओ छोट आ पैघ नहि छथि, मुदा हँ, जे पापी छथि प्रभु हुनका सुधारैक कोशिश करैत छथि। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि, इस्राएलीके कहब, जहन अहाँ यरदन पार भऽ जायब आ कनान देशमे पहुँचब तहन एहन नगरीमे ठहरब जे अहाँक लेल देल गेल अछि, तकर शरण नगर अहाँक लेल ओ ठहरत। एहिठाम देखैत छी हमर भाय बहिन, प्रभु हमरा सभक शरण स्थान छथि। ओ हमरा सभक शरण स्थान थिकाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम अध्ययन करैत छी। जँ भजनोक पोथीमे अहाँ एहि बातक देखबै तऽ ओहिठाम लिखल गेल छैक, प्रभु हमरा सभक शरण स्थान छथि। तहन किएक ओहि शरण स्थानके छोड़ि कऽ दोसर ठाम हमरा लोकनि लुका छिपी करी बा देखी, जाहिसँ जे केओ भूलक कारणे खूनी ठहरल होइक ओ एहिठाम आबि कऽ आबि जाइक। एहि बातक एहिठाम बतायल गेल छैक। ओ नगरी अहाँक निमित्त बदला लिअवलासँ शरण लेबाक काजमे आयत। जाबे धरि खूनी न्यायक लेल ठाढ़ नहि हुएक ताबे धरि ओ एहिठाम आबि कऽ रहैक। शरणक नगरी जकरा अहाँ देबेक ओ 6 होयबाक चाही। एहिठाम हमरा लोकनि देखै छी शरणक नगरी जकरा अहाँ देबेक ओ 6 होयबाक चाही। 6टा एहिठाम बतायल गेल छै। लेवीक एहि तरहक 3 नगरीक स्थापना पूर्वी क्षेत्रक दिस करबाक रहनि, जे यर्दन नदीक पूर्वी कछारक दिस छल। भौगोलिक दृष्टिकोण से जँ अहाँ एखनो एहि नगरीक खोजबीन करब, जेना वैज्ञानिक सब कयने छथि, तऽ हुनका किछु अंश भेटल छनि। एहि बातक विषयमे पवित्र पोथीक विद्वान सब कहैत छथि। जँ केओ नगरीके केकरो लागैक तऽ एहि नगरीमे आबि कऽ शरण लऽ सकैत छथि। ई हुनका सभक भीड़सँ आओर जत्थासँ बचौतैक। ई बादमे हुनका स्पष्ट भेतनि जे ओ आदमी दोखी छथि कि नहि। मुदा हुनक दोख सिद्ध होयबासँ पहिनहिए हुनका सजा नहि भेटतनि, तकरा लेल ई नगरीक बनावल गेल रहैक जे ओहिमे आबि कऽ छुपल रहैक। एहि तरह प्रभुक नियमके एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे कतेक कठिन छल। ओ अपनो लोकक एहिमे शामिल कयने छथि, हुनक अपनो लोक एहिमे सम्मिलित छथि। ओ किनको मुख देख कऽ न्याय नहि करैत छथि। हमर भाय बहिन, जँ अहाँ प्रभुसँ प्रेम राखब तऽ प्रभुक प्रेमक अहाँ एहि तरह एहिमे देख सकैत छी। मंडली ओहि खूनीके शोणितक बदला लिअवला हाथसँ बचा कऽ ओहि शरणक नगरीमे जतऽ ओ आबि गेल हुएक तकरा घुरा देक, और जाबे धरि पवित्र तेलसँ अभिषेक कयल गेलैक महायाचक नहि मारि जायक ताबे धरि ओ ओहिठाम रहैक। एहिठाम देखियौ परमेश्वरक न्यायके हमरा लोकनि एक बेर आर देखैत छी। प्रभु एहिठाम अपन न्यायमे अभिव्यक्ति करैत छथि कि जाबे धरि अभिषेक करल तेल महायाचक हुनका सभक नहि दऽ देतैक ताबे धरि ओ एहिठाम रहता है। अर्थात जाबे धरि हुनका सभक जे ओ दोख कयने छलाह ओ दोख साबित नहि भऽ जेतैक ताबे धरि ओ सब ओहिठाम रहता है। मुदा ओ नगरीक दुरुपयोग केओ नहि कऽ सकैत रहथि। ओहि नाम एहि तरह ओहि नगरीक नाम शरण नगरी देवल गेलनि, जाहिसँ जतेक लोकके ई डर रहनि कि हम दोखी नहि छी, ओ एहिठाम आबि कऽ शरण लऽ सकैत रहथि। हमर भाय बहिन, हम देखै छी कि प्रभु सब ठाम न्यायी छथि आ हुनक न्यायक कोनो बराबरी नहि कऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, हमरा सब जे न्याय करैत छी ओ अपन अपन ज्ञानक कारणे करैत छी, अपन अपन ज्ञानक घमंडक कारणे न्याय पर विश्वास राखैत छी जे ई न्याय नीक अछि आ अमुक न्याय नीक नहि अछि। एहि बातक हमरा लोकनि जहन दुनियामे रहैत छी देखैत छी, जहन कोनो संसारक न्यायालयसँ हमरा लोकनि न्याय पाबैत छी तऽ केओ कहत कि न्याय बड्ड ठीक अछि, केओ कहत कि न्याय बड्ड खराब अछि। किएक तऽ न्याय परमेश्वरक नहि मुदा मनुखक कयल गेल न्याय अछि। जहन मनुख स्वयं पापक पुतला छथि तऽ हुनकासँ स्पष्ट रूपे वा पवित्र न्याय कोना कऽ भऽ सकैछ? ई बात तऽ मात्र पिता परमेश्वरक हाथे संभव भऽ सकैत अछि। जँ केओ केकरो मारि देक तऽ साक्षीके कहलाक कारणे ओ मारि देवल जायक, मुदा एके आदमीक गवाहीक कारणे केओ नहि मारल जायक। अब प्रभु एहिठाम ओहि सबटा बातक बता रहल छथि जे बड गंभीर अछि। किएक तऽ हमरा लोकनि देखैत छी कि पापक कारणे लोकके मृत्युक दंड भेटैत छनि। यह बात प्रभु यीशु मसीह नवा नियमक कालमे सेहो कहैत छथि कि जे केओ पाप कयने छथि हुनका मृत्यु दंड भेटतनि। किएक तऽ परमेश्वरक न्याय थिक, तकरा केओ डगमगा नहि सकैत अछि। हमर भाय बहिन, हमरा सब केतबो बलिष्ठ भऽ जायब, केतबो ज्ञानी भऽ जायब, मुदा प्रभुसँ बेसी बलिष्ठ आ ज्ञानी नहि भऽ सकलहुँ हेँ। यहू तथ्यक एहिठाम उजागर कयल गेल छैक कि प्रभु अहाँसँ बड्ड नेह राखैत छथि। हुनक नेहसँ केओ अहाँके अलग नहि कऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, तैँ जाहि देशमे अहाँ रहब तकरा अहाँ अशुद्ध नहि करब। खूनसँ तऽ देश अशुद्ध भऽ जाइत अछि, और जाहि देशमे जहन खून कयल जायक तहन मात्र खूनीक शोणितक बहलासँ ओहि देशक प्रायश्चित भऽ सकैछ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे देश पापीसँ भरल अछि ओहि देशमे न्यायक आशा रखनाइ बड्ड मुश्किल काज अछि। हमर भाय बहिन, प्रभु एहिठाम कहैत छथि कि हे हमर भाय बहिन, प्रभुक न्यायक दिस देखियौक आ प्रभुक न्यायक ऊपर विश्वास करियौक, तहने अहाँ प्रभुक शोणितक चिन्ह कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। ओहि देशक प्रायश्चित भऽ सकैछ जेना आखिरी पदमे बतायल गेल अछि। ई छल गिनतीक पोथी तकर 35 अध्याय के 33 पद। जाहि देशमे अहाँ रहब तकरा मध्यमे हम रहब, तकरा अशुद्ध नहि करब। हम प्रभु तऽ इसराइलीक मध्य रहैत छी। यही दुनू पदमे प्रभु एहि बातक कारणक स्पष्टीकरण कऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि इसराइलीक मध्यमे हम रहैत छी, अर्थात पवित्र लोगक मध्यमे हम रहैत छी। इसराइली शब्दसँ एहिठाम पवित्र लोकक सँ होइत अछि। ई कोनो खास देश वा कोनो खास जातिक लोक नहि छथि। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करैत छी तऽ अहूँ आजुक दिनसँ इसराइली मनुख कहा सकैत छी। आब हमरा लोकनि 36 अध्यायके जे एहि पोथीक आखिरी अध्याय थिक तकर किछु मुख्य बातक देखब। यूसुफक परिवारक मुखिया आ अगुआ मूसाक लेल समस्याके ठाढ़ करैत छथि। ओ छल जँ ओहि वंशक कुमारि कन्या सब जँ हुनक मंडलीसँ बाहर विवाह करती तऽ ओ हुनक गोत्रक पुत नहि छथि तऽ हुनका संगे की होइत। तहन मूसाक लेल ई एकटा नियम बड्ड मुश्किल भऽ गेल रहनि। आब ओ की जवाब देथिन, ई एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि। ई बात मूसासँ लोक प्रश्न कयलखिन। तहन एहिठाम एहि आखिरी अध्यायमे जे पोथीक थिक तकरा हमरा लोकनि देख रहल छी। सलोफादक बेटीक विषयमे प्रभु आज्ञा देलनि, जे बर हुनका नजरिमे नीक लागनि ओ तकरेसँ बिहाल जाइक, मुदा ओ अपन मूल पुरखक गोत्रेमे सँ बिहावल जाइक। एहिठाम पिता परमेश्वर मनुख जातिक जे सबसँ नीक अंग थिक ओ थिक विवाह, तकरा विषयमे एहिठाम बतायल गेल छैक। पवित्र पोथीक एकटा विद्वान विवाहके एकटा पैघ संस्थाक संज्ञा देने छथि। ओ कहैत छथि कि वैवाहिक जिंदगी जँ अहाँ सकुशल रूपे बिता रहल छी तकर मतलब इएह भेल कि अहाँ एकटा बहुत पैघ संस्थाक स्थापना कऽ सकैत छी, किएक तऽ विवाहके सफलता संस्थाक दिस संकेत करैत अछि। जे केओ अपन वैवाहिक जीवनमे सफल नहि छथि ओ संस्थोगत जीवनमे सफल नहि भऽ सकैत छथि। इजरायलीक कोनो कुलक भाग दोसर गोत्रक भागमे नहि मिलिक। इसराइली अपन मूल पुरखक कुलक भागक ऊपर बनल रहैक, ई बातक संज्ञा सेहो एहिठाम देवल गेल छैक। एहि बातक आज्ञा एहि द्वारा देवल गेलनि कि इसराइलीके कोनो कुलमे केकरो बेटी होइक जे भाग पाबऽ वाली होइती तकरा देवल जेतनि। ओ अपने मूल पुरखक कुलक कोनो पुरखक संगे बिहाल जाइक, एहिसँ जे इसराइली अपन अपन मूल पुरखक भागक अधिकारी रहथि। एहिठाम प्रभुके ओहि आज्ञाक हमरा लोकनि देखैत छी जे आज्ञा प्रभु अपन लोकक एहिठाम दऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि अपन गोत्रसँ अपन मूलसँ आगू नहि जाउ, तकर नियमक अहाँ नहि तोड़ियौ। एहिठाम ई गोत्र आ मूल की थिक तकरा हमरा लोकनि देखब। ओ थिक परमेश्वरक वचनक महिमा। हमर भाय बहिन, संसारमे अहाँ कतौ रहैत छी, जँ अहाँ परमेश्वरक वचनक एहि महिमाके देखैत छी, हुनक एहि महिमाके ध्यान राखैत छी, तहन पिता परमेश्वरक ज्ञान अहूँक जिंदगीमे भऽ सकैछ। एहि बातक अधिकारी अहूँ भऽ सकलहुँ हेँ। कोनो कुलक भाग दोसर कुलक भागमे नहि मिल जायक। इजरायलीक प्रत्येक कुलक लोक अपन अपन भागक ऊपर बनल रहैक सेहो एहिठाम बतायल गेल छैक। अर्थात जाहि देशमे प्रभु अहाँके राखने छथि ओहि देशमे रहू, जाहि समाज आ जाहि गाममे अहाँ छी ओते अहाँ रहू, जाहि कुलमे अहाँके जन्म भेल अछि ओते अहाँ रहू, प्रभु अहाँके बता रहल छथि कि तकरासँ अलग होयबाक कोनो आवश्यकता नहि थिक। जरूरत अछि कि अहाँ अपन मनक बदलि कऽ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करू, किएक तऽ प्रभु मेल मिलाप कराबऽ वाला प्रभु छथि। ओ आपसमे एक दोसर गोटेक संग झगड़ा झंझट कराबऽ वाला प्रभु नहि थिकाह। किएक तऽ भूमि ओहि जातिक संगे रहैक, कोनो पुरुष अपन सम्पत्तिके पूर्ण कालक हेतु नहि गमाबैक। एहिठाम प्रभु परमेश्वर अपन अधिकारक विषयमे बता रहल छथि। ओ कहै छथि कि केओ मनुख एहि जमीनके पूर्णकालिक रूपे नहि बेच सकैत छथि, किएक तऽ जमीनक मूल रूपे मालिक हमही थिकहुँ हेँ। जुबलीक बरखमे मूल पुरखक समस्त भूमि हुनका लग पुनः घुरि कऽ चलि आबैक। एहि तरहक नियम इसराइलीक मध्यमे बनाओल गेल रहनि। मानि लियौ केओ कोनो गरीबीके कारणे अपन भूमिके बेच देने छथि, तहन जुबली बरखमे नियम बनायल गेल रहैक ओ जमीन घुरि कऽ वएह मूल मालिकक लग चलि आबैक। केओ सम्पत्तिके सर्वदाके हेतु बेच नहि सकैत छथि। ई प्रभुक बड अद्भुत नियम हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आ एहि नियम एकटा बात जे लुकायल छैक ओ थिक प्रभु समस्त भूमिके मालिक छथि, तहन हुनक जतऽ संज्ञा छनि, हुनक जतऽ किछु ने किछु लागल छनि, केओ हुनक भूमिके पूर्ण कालक लेल नहि बेच सकैत छथि। एकटा बड अद्भुत नियमक एहिठाम देखैत छी। ई प्रभु बड अद्भुत नियम बना कऽ मनुख जातिके एहि बातक ज्ञान दऽ रहल छथि अहाँके हमरा, जे हमरा सब जतऽ छी ओ परमेश्वरक जमीन अछि, कोनो मनुखके जमीन नहि अछि। आजुक दिन ओहि जमीनक ऊपर हमरा लोकनि रहैत छी, काल्हि अहाँक धियापुता रहत, तहन हमरा लोकनि ई नहि बाजि सकलहुँ हेँ कि 100 बरखक बाद ओहिठाम के रहताह। हमर भाय बहिन, यह बात प्रभु आजुक दिन अहाँके बा हमरा बुझाबैके कोशिशमे छथि कि केओ जमीनके सर्वकालिक लेल नहि बेच सकैत छथि। हमर भाय बहिन, एहि तरहक नियम इसराइलीके मध्यमे प्रभु बना कऽ दऽ देलखिन। जे आज्ञा और नियम प्रभु मोआबक अराबामे यरीहोक लग यरदन नदीक कछार पर मूसाक माध्यमसँ इसराइलीके देलनि ओ तऽ इएह अछि। एहि बातक अहाँ 13 पदमे देख सकैत छी, 36 अध्यायके। जे आज्ञा और नियम प्रभु मूसा मोआबक अराबमे यरीहोक लग यरदन नदीक कछार पर मूसाक माध्यमसँ इसराइलीके देलनि ओ तऽ इएह थिक। एहि पोथीके समापनक दिस हमरा लोकनि बढ़ि रहल छी। जेना हम अहाँसँ कहलहुँ हेँ, मूसाके जे सार्वजनिक सेवकाई छल सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ समापन होइत अछि। एहि पोथीके समापनक साथ साथ मूसाक जे सार्वजनिक सेवकाई छल तकरो समापन होइत हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। व्यवस्था विवरणक पोथी मूसाक निजी सेवकाईके वर्णन अछि। एहिठाम हुनक सार्वजनिक सेवकाईके देखैत छी जे आब खत्म भऽ रहल अछि, समाप्ति पर अछि। मुदा दोसर पोथी जे मूसाक छनि बचल, ओहिमे हुनक निजी सेवकाईक विषयमे हमरा लोकनि देखैत छी, तकर बखान एहिठाम कयल गेल अछि। एहिमे तऽ मात्र प्रभुक लोकक विशेषताक विषयमे बतायल गेल अछि। निर्जन प्रदेशक यात्राक अनुभव जँ अहाँ देखब तऽ असफल असफलता दोनोके एहिठाम अहाँ देखैत छी। ओ सब कहियो कहियो असफल होइत छलाह आ कहियो कहियो असफल होइत होइत सफल होइत छलाह। ई दुनू बात हुनका सभक जिंदगीमे होइत रहनि। हमर भाय बहिन, हमरो सभक जिंदगीमे कहियो कहियो असफलता आ कहियो कहियो सफलता आबैत अछि। एहि दुनूक स्वाद हमरा लोकनि चाखैत रहैत छी, किएक तऽ ई प्रभुक नियम छनि। तहन लौट कऽ घुरि कऽ जे प्रभुक शरणमे आबैत छथि ओ धन्य मनुख छथि। इसराइलीके जिंदगीमे यह एकटा खूबी सेहो रहनि कि ओ बेर बेर गलती तऽ करैत रहथि, मुदा ओ घुरि फिर कऽ फेर प्रभुक लग आबैत रहथि। एहि तरहक भजन सेहो बहुत केओ गाबैत छथि कि घुरि कऽ हम प्रभुएक लग आयब, हुनका छोड़ि कऽ हुनका बिसरा कऽ हम कतऽ जायब। अहाँ एहि बातक जँ देखबै तऽ भजनक पोथीमे सेहो एहि तरहक सन्दर्भ आयल अछि। ओतऽ एहि तरहक बातक विषयमे बतायल गेल अछि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, परमेश्वरक महिमा निर्जन प्रदेशमे इसराइलीक मध्यमे प्रकट भेलनि। एहि बातक हमरा लोकनि पोथीमे देखैत छी। हुनका सभक निजी जिनगीक विषयमे सेहो एहिठाम बतायल गेल अछि कि निजियो जिनगीमे प्रभु हुनका सभक आशीष दैत रहथिन। हमरा सब अपन अपन जिनगीक बाटमे निर्जन प्रदेशमे यात्रा कऽ रहल छी। ओतऽ मसीह छथि कि नहि, एहि बातक जानकारी अहाँ राखब। मसीह अहाँक जिनगीमे छथि कि नहि, ई बात बड्ड गम्भीर अछि। तकरा ऊपर विचार करनाइ सेहो बड्ड जरूरी अछि। आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे ई बात बड्ड सन्दर्भित अछि, बहुत सारगर्भित सेहो ठीक। प्रभु अहाँक संगे छथि कि नहि? मसीह अहाँक जिनगीक अगुवाई कऽ रहल छथि कि नहि? बा अहाँ केओ आओर दोसर मनुखक अगुवाईमे चलि रहल छी? ई बात आजुक पोथीसँ हमरा लोकनि सिखैत छी, किएक तऽ एहि पोथीक समापनक दिस हमरा लोकनि छी। आब एहि पोथीक समापन भऽ रहल अछि। निर्जन प्रदेशक दिस जेना हमरा लोकनि देखैत छी, ओ सब मिस्रसँ निकललाक बाद एहि बातक अनुभवसँ आगाँ जाइत छथि। इसराइली लोकक बेर-बेर विचलित भऽ कऽ आगाँ बढ़नाइ सेहो हमरा लोकनि देखैत छी। हमर भाय बहिन, इसराइली सब अपन जिनगीमे बेर-बेर विचलित होइत छथि आ बेर-बेर प्रभुक लग घुरि कऽ आबैत छथि। जँ अहाँ पवित्र पोथीक आर दोसर पोथी सबमे देखबैक तऽ अहाँ पायब जे बहुत केओ एहन लोक छलाह जे परमेश्वरक लग आबि कऽ आ फेर घुरि कऽ चलि गेला, मुदा जहन हुनका एहि बातक विश्वास भऽ गेलनि जे इएह प्रभु थिकाह, तहन ओ घुरि कऽ फेर प्रभुक लग चलि अयलाह। हमर भाय बहिन, हमरो सभक ई काज अछि जे हमरा सब प्रभुक लग घुरि कऽ आबि सकलहुँ हँ। अब आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो इएह बात बड स्पष्ट होइत अछि। तहन आजुक पोथीक समापन करैसँ पहिने हम अहाँसँ एकटा बात कहब कि अपन जिनगीमे विचलित नहि होइब, किएक तऽ परमेश्वरक लोकके विचलित करेबाक लेल शैतान निरंतर लगातार अनवरत कोशिशमे लागल रहैत छथि। शैतान के थिकाह हुनका तऽ अहाँ जानैत छी। शैतान एकटा शक्ति अछि जे परमेश्वरक विरुद्धमे सम्पूर्ण संसारमे काज कऽ रहल अछि। हुनक काज बड्ड मजबूत छनि। ओ सब मनुखक ऊपर ध्यान राखैत छथि आ देखैत छथि कि जे केओ परमेश्वरक नजरीमे आबि गेल छथि ओ हुनकासँ अलग करैके इच्छामे रहैत छथि। हमरा सब अपन निर्जन प्रदेशक बाटमे छी, अर्थात जे दुनियामे हमरा सब रहैत छी, हमरा लग पासमे, अहाँक लग पासमे सब केओ एहन छथि, बहुत लोक कहियो एहन छथि जे प्रभुसँ नहि डेराइत छथि। हुनका जिनगीमे पाइए कौड़ी सब किछु छनि, प्रभु हुनका जिनगीक लेल किछो नहि छथि। हमर भाय बहिन, ई सुनि कऽ हमरा बड्ड कष्ट होइत अछि। हम सोचै छी कि जँ अहूँ प्रभुसँ प्रेम राखैत छी तऽ एहि तरहक कष्ट अहूँके जरूर होइत। हमर भाय बहिन, इसराइली सभक जिनगीमे एहि तरहक बाट छलनि जे ओ सब बेर बेर प्रभुक लग आबैत रहथि आ घुरि कऽ फेर ओहिठामसँ चलि जाइत रहथि। मुदा हुनक अगुआ ततेक मजबूत रहनि कि ओ हुनक अगुवाईमे आबि कऽ फेर ओ सब प्रभुक शरणमे आबैत रहथि। कलीसियाक अगुआके ई जरूरत छनि जे अपन लोकके नीकसँ अगुवाई दैक, जाहिसँ ओ प्रभुक शरणमे बनल रहैक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभुक जँ इच्छा होइत तऽ पुनः भेंट होइत। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगी में सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।